हे सरस्वतियो पूजा आबि गेल। बाजारमे जे देखलियै ततेक मूर्ति बनल, ततेक मूर्ति बनल, तऽ हम कहलियै बाप रे बा, एतेक सरस्वती माता सब जे अपना सबके गाम घरमे या बाजारमे जते बैठतै तब अपना सबके ज्ञानके कमी रहतै ना। कोइ अज्ञानी नहि रहत, ज्ञानके सबके भण्डार भऽ जेतै। सबसँ बेसी कृपा आशीर्वाद ओकरा ऊपरमे दै हइ जे सब जे हइ से सरस्वती माताके गाड़ीपर लादि देलक ट्रैक्टरपर, आ ओहिमे जे हइ से गीत बजा देलक, गीत नहि गारि कहियौ, ओ गारिवला गाना बजा देलक, आ ऊपरसँ पैक दऽ कऽ आ धूम बराबर झूम जे करैत रहल, सबसँ बेसी प्रसन्न भेल ओकरापर सरस्वती माता, आ दुनू हाथ उठा कऽ आशीर्वाद देलक। माता कहलक जो बेटा तूने पूजा क्या कमाल का किया। हाँ तऽ नहीं हमरा एगो जाने पहचान के से भेट गेल, बाजार में बात करैत रहियै तऽ हमरा कहै कि यौ एक आदमी छोड़ा सब आयल छलै, बोल चंदा मांगे सरस्वती पूजा के। तऽ हम कहलियै सरस्वती पूजा के समय तऽ चंदा मंगबे करत ने, देबे देलियै कि नहि देलियै? कहिए बात से नहीं ने है। देखलियै ओकर अगुआ मूर्ति जे रहै अध्यक्ष कहै कथी कहै से तेहन आदमी है, भोरे जे उठत तऽ एक हाथ में सिगरेट आ एक हाथ में चाय, आ साँझ के बुझबे करै छियै हेँ पैक, आ भरि दिन भरि दिनमे मुँह खाली रहत, फाड़ि कऽ पुड़िया मुँहमे फाड़ि कऽ दैते रहत, उझेलते रहत, आ जइयो बैठ जायत चारू तरफ अगाड़ी पछाड़ी लाल पियर थूकि कऽ बर्बाद कऽ देत। एहन आदमीके सरस्वती पूजा केने आ नहि केने कथी हेतै? ओ जे सरस्वती पूजाके मेन बनि गेलै हेड अध्यक्ष हे कहियौ तऽ। हम कहलियै की करबै, समय साल तेहने एखनका समय बुझिते छियै ने जे कूदे फाने तोरे तान से राखे दुनियाके माने। एक आदमी इलेक्शनमे खाड़ भऽ गेलै एनाहिए, तऽ ओकरा सबके कहलकै तू केना जे से खाड़ भऽ गेलियै ग्राम पंचायत वाला चुनावमे, जे फलामा खाड़ होइतै चिल्लामा खाड़ होइतै तऽ कुछ पढ़ल लिखल छलै, समझदार छलै, कुछ फंडो लेबितै, बातो करितै, तू केना खाड़ भऽ गेलै? तू कहै हे बुझै नहि छह, आ ओ हमरा जे तू जितेबह तऽ हम लड़ाइ करैमे कते गाड़ी से बुझै छह? हँ हम ब्लॉक से आ जहाँ से लड़ियो कऽ जतऽ से ने ततऽ से लऽ कऽ फंड एबऽ, आ दोसरके जे जितेबह तऽ ओकरा पुते किछु नहि हेतऽ। आ बात सएह भेलै, उहे जितलै। ठीके नहिए ई साधुआ सब जे पूजा करे है आ जकरा अंदर में किछु ज्ञान विनम्रता है तऽ सरस्वती माता ओकर बात सुनते, आ ई जे लंगहा फकीर जे रहते मेन पूजा के मेन, ओ तऽ सरस्वती माता से जबरदस्ती आशीर्वाद दिया देती, कहते देबही नहीं दही दिया पड़तू। तऽ हँ साहेब, ई सब तऽ छलै हँसी चोल के बात, लेकिन दरअसल बात देखी तऽ जे प्रकार से दृश्य बनैत रहिए ज्ञान के देवी आदि शक्ति जगदम्बा भगवती के प्रतिमा के आगे में जे प्रकार के दृश्य बनायल जाय है, जे प्रकार के कृत्य कयल जाय है, शराब पी कऽ अश्लील गाना बजा कऽ नाचल जाय है, या फिर जे प्रकार से खेल कयल जाय है, केना लगैत रहै कि विद्या के देवी के पूजा कयल जाय है या ओकर अपमान कयल जाय है। आब अहाँ कहबै कि शास्त्र पुराण में लिखल गेलै है पूजा सरस्वती माता के बात, तऽ हम अहाँके स्पष्ट कऽ दी कि जे विद्या लिखल अइ अहाँ पढ़ि सकै छी, रामायणमे होइ चाहे वेदमे होइ, ओ जे आइ काल्हि जे पढ़ाइ होइ हइ विषयके पढ़ाइ, ओकरा विद्या नहि कहल गेलैए, ओ तऽ विषयके ज्ञान हइ। ओना विषयके ज्ञान होबाक चाही जीवन निर्वाह करऽके लेल, लेकिन विद्याके जे बात अइ तऽ विद्या किछु अलग प्रकारके चीज अइ। रामायणमे लिखल अइ विद्या अविद्या दूगो चीज होइ हइ। जहन मनुष्यके अन्दर विद्या व्याप्त होइ हइ तऽ ओ विनम्र भऽ जाइ हइ, विनयशील भऽ जाइ हइ, ओकरा अन्दर संस्कार आबि जाइ हइ, सदाचार आबि जाइ हइ, पूरा सद्गुण आबि जाइ हइ। अगर ओहिठाम अविद्या व्याप्त भऽ जाइ तऽ संक्षेपमे समझि लियौ ओ राक्षसी प्रवृत्ति ओकरा अन्दर आबि जाइ हइ, उदण्ड भऽ जाइ हइ, उच्छृंखल भऽ जाइ हइ, असामाजिक बनि जाइ हइ। अहीं सब निर्णय करू कि कतेक जे हइ से लगैत रहैए जे ओ पूजा केनहार सबके अन्दरमे विद्या व्याप्त केने हइ, ओ तऽ अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतायब। लेकिन दुख तखन होइए जे आदि शक्ति जगदम्बा विद्याके रूप कहल जाइ ओकरा अगाड़ीमे ओकरा नामपर एहि प्रकारसँ जे तमाशा होइ हइ, तब हमरा जेना अनुभव होइत रहैए ओ तऽ माटिके प्रतिमा रहै छथिन सरस्वती माताके, अगर साक्षात सरस्वती माता ओहिमे विराजमान रहितै तऽ एहि प्रकारके प्रवृत्ति देख कऽ मुँह फेर कऽ वापस चलि जैतै। जे प्रकारसँ प्रतिमाके गाड़ीपर चढ़ा कऽ ओहि प्रकारमे अगाड़ीमे ओ खेल होइत रहैए, अगर साक्षात जगदम्बा रहितै ओहि बीचमे तऽ सरस्वती माताके हाथमे कोनो हथियार नहि होइ छै, अहाँ सब देखते हेबै, किएकि तऽ ज्ञानके देवी अइ, तऽ अगर नहि मारितै तऽ जरूर ओहिठामसँ उठि कऽ भागि जैतै, ओ अभद्र दृश्य नहि देखतै। लेकिन दुर्भाग्य कि जगदम्बा ज्ञान के देवी सरस्वती माता के पूजा के नाम पर एहि प्रकार के अभद्र खेल होइए। अगर नीची बात कही तो हमर हृदय ई सब दृश्य देख कऽ वास्तव में बहुत दुखित होइए। अहाँ सबके की केना लगैए से कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।